तऽ एम्हर हमसभ चण्डी देवी माँके दर्शन केलाके बाद आबि गेल छलहुँ हरकी पौड़ीपर गङ्गा आरती देखै लए। शामके 6:30 बाजि गेलै तऽ बहुत भीड़ भऽ गेल छलै, लेट भऽ गेल छलहुँ हमसभ, तैयो आरतीमे शामिल भऽ गेलहुँ। देख सकै छियै एतऽ आरती भऽ रहल छै आओर काफी लोकसभ जे छै से आबिओ रहल छथिन। भीड़के तऽ ओतऽ बुझियौ जे कोनो अन्त नहि छलै। एतऽ आरती भऽ रहल छै। कमेन्टमे अहाँसभ जय माँ गङ्गे जरूर लिखब। आओर एतऽके आरती जहन देखबाके हैत तऽ 5 बजे आबिकऽ बैसि जाउ, तहने भऽ सकैए, नहि तऽ पीछा लाइनसँ देखैके आनन्द लिअ। आओर कानमे तऽ आरती सुनाइ दैते रहै छै, तऽ ओहि लए कोनो दिक्कत नहि छै। हमहूँसभ आरतीमे शामिल भेलहुँ। आओर ई देखियौ चारू तरफके नजारा छै, बहुत नीक लगै छै आओर बहुत सुखद अनुभव होइ छै अहाँके। ओ एहसास अहाँ की कहू, ओतहि जाकऽ फील हैत कि केहन लागै छै ओ हरिद्वारके ओ कातमे बैसि कऽ आरतीके आनन्द लेबै। एम्हर देखियौ झाजी हमर जे छै से परीके देखा रहल छथिन कन्हापर लऽ कऽ। ई अपन बेटे बेटीमे लिपित रहै छथि पूरा। आओर एम्हर देखियौ अहूँ सब, आगाँमे भीड़ देखियौ, सब कैमरा फोन फोटो अपन बाल बच्चाके लऽ कऽ सब जे छै से कोरामे उठा उठा कऽ देखबै छथिन। बाँकी अहूँ सबके हम देखा रहल छी, अहाँ सब देखियौ आओर हरिद्वार जाउ अगर नहि गेल छी। हम तऽ कहब जाउ, बहुत सुकून भेटत। हम तऽ हर साल जाइ छी आओर फेर 1-2 महीनामे हम सोचि रहल छी जाइके, किएकि एतऽ गेलाके बाद ने सब कष्टे खतम भऽ जाइ छै। कोनो टेंशन भेल, कोनो दुःख भेल, ओतऽ जाकऽ नहा कऽ चलि अबै छै, टेंशन खतम। तऽ एतऽ अहाँ सब आरतीके आनन्द लिअ, ज्यादा हम की कहू। आओर एतऽसँ आरती वारती सब भेलाके बाद जे छै हमसब जे कहलहुँ जे आब निकली, किएकि भीड़ बड्ड भऽ जाइ छै। जहन आरती खतम हैत ने तऽ एके सङ्गे नहि निकलि सकै छी, अफरा तफरी मचि जाइ छै। तऽ हमसब सोचलहुँ कि एतऽसँ निकलि जाइ, लेकिन निकलैके तऽ मोनो नहि होइत रहै छै। सच कहू तऽ होइ छै जे एतऽ बैसले रहू, लेकिन बाल बच्चा सब छलै छोट मोट, भीड़ भड़क्का बेसी रहै छै। तऽ फेरसँ हमसब एतऽसँ जे छै से आरती सब देखलाके बाद निकलऽ लगलहुँ। निकलै कालमे जे देखैत हेबै अहाँ सब, की कहू, ककरा नहि धक्का धुक्की मुक्का मुक्की लगलै हन। हमसब एम्हर आरामसँ निकलै छलहुँ धीरे धीरे आओर घरेके तरफ जाइ छलहुँ। कहलहुँ जे आब सीधे घरे जाइ छी, भोरेमे आयल जेतै, किएकि हमसब हरिद्वारमे 2-3 दिन रहल छलहुँ हेँ। तऽ एम्हर जाइ छलहुँ तऽ एहि साइडमे सेहो आरती होइ छलै, तऽ एतहु कनि काल आरती देखऽ लगलहुँ। ई लोकेशन अहाँ सबके बुझले हैत। आओर गोर लागि लिअ अहूँसब। जेम्हर जाउ चारू तरफ जय माँ गङ्गे जय माँ गङ्गे आरती बहुत नीक लागैत रहै छै। आओर हमर परीके देखियौ, केश कटेलाके बाद एकर मुँह दोसरे रङ्ग भऽ गेले छै। तऽ एतऽ सब आरतीमे सेहो हमसब जे छै से शामिल भऽ गेलहुँ कि आरती देखि कऽ छोड़ी नहि, अगर कतहु हुए तऽ रुकि जाउ। ओहिके बाद एतऽ हमसब कनि खाना पीना चाय पानी सब केलियै आ वापस घरके तरफ जे छै से निकलि गेलियै। बाँकी अहाँ सबके केहन लागल हमर ई वीडियो से कमेन्टमे जरूर कहब। नेक्स्ट ब्लॉग जे छै ओ हरिद्वारेके आयत, किएकि हमसब 3 राति रहल छलहुँ। तऽ भेँट करै छी अहाँ सबसँ नेक्स्ट ब्लॉगमे। वीडियोके लाइक कमेन्ट शेयर करबै आओर फॉलो जरूर करबै। आओर अहाँ सब आयल छी कि नहि हरिद्वार सेहो कमेन्टमे कहब। आओर केहन लागैए, के सब हरिद्वारसँ छी सेहो कनि बतायब, किएकि कहीं हमर प्लान बनत तऽ अहाँ सबसँ भेँट घाँट हेतै। एम्हर हमसब चाय पानी पी कऽ घरके तरफ निकलि गेल छलहुँ। तऽ मिलै छी नेक्स्ट वीडियोमे। बाय बाय, टेक केयर।